अहाँ सबके गाल छूके गोर लागै छी जा मतलब गोर छूके गोर लागै छी गलती पलती बजा दै छी अहाँ सब तऽ जानबे करै छी हमर आदत केहन यऽ तऽ अहाँ सब सोचत होबै कि गुड्डी एतऽ की कर रहलै हन शूटिंग पे किया नहि गेलै तऽ गुड्डी के तऽ अहाँ सब सोचत होबै कि गुड्डी एतऽ की कर रहलै हन शूटिंग पे किया नहि गेलै तऽ हमर एतऽ रहैके रीजन ई अछि कि हमर एकटा नया यूट्यूब के चैनल खुल गेलै हन आ हमर चैनल के नाम अछि गुड्डी मैथिली धमाल तऽ अहाँ सब जाउ आर उ चैनल के दुलार प्यार दियौ सपोर्ट करियौ लाइक करियौ आ सब्सक्राइब करब आ बेल आइकन जे छै नीचे अथीमे जे रहै छै सब्सक्राइब के बगलमे घंटी जे रहै छै ओकरा जाके उंगली दबा के लगा देब मतलब उंगली दबा के लगा देब के मतलब उंगली दबा के लगा देब आ घंटी के प्रेस कऽ देब की और बात ई अछि कि ढोरबा के तऽ अहाँ से चिन्हत होबै कि ढोरबा के छै ढोरबा छै हमर घरवाला जा मतलब कॉमेडी में घरवाला छै हाँ एहन कोनो बात नहीं है रियल में बोल सकै छी घरेवाला छै एक तरफ से हमर मजाक करै छियै देखियौ तऽ केना कऽ मुँह कान तकै है कहीं जेना कहियो देखबे नहि करऽ दैया के दैया तऽ हम ई देखियौ बगलमे शादी छै ने तऽ ओहि दुआरे पटाखा उटाखा सब फूटि रहलै हन तऽ हम इहे कहब कि ढोरबा तऽ अखन छै नहि लेकिन ढोरबाके बहुत जल्दी देखब हमरा साथे ओ बजर खसुआ भागि गेल छोड़ि कऽ भागि गेल हँ समझलियै तऽ इहे हम कहै छी कि अहाँ सब हमर चैनलके दुलार प्यार दिअ जेना सब चैनलके दुलार प्यार दियै छियै हमहूँ तऽ अहाँ सबके बहिने लागब बेटी लागब की भऽ सकै छै ने तऽ गर्लफ्रेंड हमरा बना सकै छी कियाकि बियाह नहि भेल हन खाली हमर मोहक पोता हमर सियाके नहि कहब ढोरबाके की उएह कहै छी जे हमर चैनलके दुलार प्यार दियौ के तऽ अखन हम चलै छी इहेके साथ जय मिथिला की नहि जाउ कैला नहि मन लगत हमरा देखे बिना ये दैया के दैया एहन बात नहि बाजू अरे फिर आयब हाँ अरे धमाकेदार शानदार रंगदार एक से एक हाँ एक से एक वीडियो लऽ के आयब टेंशन किया लै छी अहाँ सब अरे हमर राजा जी के कीनल हसारी ननद हम तऽ झाड़ के चलब की इहे के साथ हम विदा लै छी गुड्डी अहाँ सब चाहिदा कलाकार फिर आयब और एक से एक वीडियो देखे के मिलत हाँ हाँ सरिया पर डालब नजरिया तो सरिया फिर से पहिर के पड़ जाई टाटा जय मिथिला जय मैथिली।